आइ हमरा नोत बगलसँ, लेकिन जे कहियौ अजुका नोत मानिकऽ हमरा बहुत पैघ घाटा आ बहुत नुकसान बुझा रहल अइ। की भेल, अहाँ सब कहबै जे नोत माननाइ तऽ नीक गप भेलै। आब नोत माननाइ खराब गप केना भेलै से हम अहाँके कहै छी। हम जाहि टाइममे वीडियो बना रहल छी, छै ठण्डाके मौसम, देखै छी जैकेट तैकेट पहिरने छी। ठण्डाके मौसममे नोत माननाइ मने माना कालमे तऽ भोरे भोरे शुरूसँ कहै छी। चचा अयला, एगो हमर बगलके छथि पप्पू कका, नाम नहि बतेबाक चाहै छलै, अयला सोनू कप अयला, हमरा कहला हौ नोत मनबहक? हम कहलियै किए नहि मनबै भाय, ब्राह्मण छियै, नोत नहि मनबै तऽ ब्राह्मण हुअमे कोन। नोत मानि लेलियै। नोत मानलापर तऽ बड्ड खुशी भेल कि आइ बैसले बैसले देबै। फेर पता चलैए हौ बाउ नहाओ पड़ै छै। की कहू यौ, एखन आब कनी कालमे बीझो भेलै कनी काल पहिले, तऽ हमर जे दोस्त सब छथि हुनको सबके नोत छनि, तऽ ओहो कहलथि हे यौ नहा कऽ नहि जेबै? नहा कऽ जेबै, नहि तऽ हम बाबाके देखता तऽ कहता कि हौ आयुष नहा कऽ नहि अयला हे। आब कहू, एहि ठण्डामे हम गाछपर राखिकऽ एखन वीडियो बना रहल छी, हमर घरके बगलमे एगो आम गाछ छै। एहि ठण्डामे नहाय पड़ल, बड्ड कष्ट। जे सब गोटे हमरा नोत देब, हम पहिलहे कहऽ चाहै छी कि हमरा नहायसँ जे कहब जे नहा कऽ बौआ नोत खाइ लए आ, ई हमरा लए बहुत पैघ दुखद गप भऽ जायत। नहा कऽ हम की कहू, 3-4 दिनपर तऽ नहेलहुँ हँ। रौद उगैए नहि, हवासँ तऽ देखियौ पत्ता सब जे हिल रहल अइ हमर, से अहाँ बुझि नहि पाबि रहल हेबै, लेकिन ततेक ठण्डा अइ देखियौ। तऽ जे केओ छी, ठण्डीमे नोत नहि दिअ। नोत दिअ तऽ एगो कम्प्रोमाइज राखू कि भाय नहा कऽ नहि अयबह तऽ ठीक छै। बाप रे, की कहू, अहूँ सब जे गोटे छी नहि नहाउ, बहुत पैघ पनिशमेंट छै। केओ बाल बच्चा गारि तारि बाजैत हुए तऽ ओकरा ठण्डामे ठण्डा पानिसँ नहबा दियौ, बहुत पैघ पनिशमेंट छै। आब चलू आगि तापै छी, हम आगिके जोगाड़ सेहो कऽ कऽ रखने छी। तऽ इएह सब गप छलैए। आगिओ मिझा गेल हमर, एखन अङ्गनासँ देख गेलहुँ तऽ सोचलियै छाउर अहाँ सबके किया देखाउ। सएह सब गप छै। तऽ कहावत छै ने आब, लेकिन ओतेक ठण्डा नहि बुझा रहलै, नहेलाके बाद जेना बुझा रहलै एनर्जी आबि गेल। लेकिन नहि नहाउ, बहुत ठण्डा छै, बस बहुत ठण्डा छै। आ देख सकै छियै हमर आबि गेला खेत खलिहानके नुकसान पहुँचाबऽवला सब। चलल जाउ तहन। आब हम ई वीडियो समाप्त करै छी। ठण्डा बहुत छै, अपन अपन घरमे रहू। चलू।